नाम ताम इहो ठाम कटेलैए या अहाँ सबके नाम ताम छै? कटलैए, किछु नाम कटलैए एतौ। अच्छा, किनकर किनकर नाम कटलनि हेँ? ओ राम प्रसाद सहनी, सेबिया देवी आओर दू चारि टाके नाम जे छै ने से सब कटलैए। ओतेक नहि बुझल, लेकिन 10 टाके नाम जरूर कटल छै। ई जीवताहा सबके नाम कटलनि हेँ कि मुइलहा सबके? जीवित सबके। ई जे एतेक सोरहो भऽ रहल छै, जेना सहनी जी कहला हेँ जे एहिठाम करीब 10 गोटाके नाम कटि गेलैए, तऽ फेर सुधारके की केना प्रक्रिया, अहाँ सब ओहिमे लगलियै? आब जेकर नाम छै से सब छै बाहर। तऽ ओकर कोनो कागज पत्तर तैयारिए नहि भऽ रहल छै, तऽ ओकर नाम तऽ कटबे करतै। नमस्कार, अपने सब देख रहल छी मिथिला मिरर और हम छी ललित नारायण झा। एखन एस I R पर जे छै से मतदाता पुनरीक्षण पर बवाल मचल छै। राहुल गांधी वोट अधिकार यात्रा कऽ रहल छथि, संगमे तेजस्वी यादव छथिन। बीचमे सर्वोच्च न्यायालयके आगमन होइत छै और ओहिके बाद जे चुनाव आयोग तकरा पर बहुत रास प्रश्न चिन्ह उठि रहल छै। कारण एहि दुआरे जे एहिठाम मतदाता पुनरीक्षणके लेल जाहि तरहक समयके चुनाव कयल गेलै आओर जतेक आनन फाननमे एहि प्रक्रियाके पूरा करबाक कोशिश कयल गेलै, ई अपना आपमे जे छै से प्रश्न चिन्ह लगा रहल छै। हालाँकि मतदाता पुनरीक्षण जे छै से देशमे पहिल बेर नहि भेलैए आओर ई बहुत नीक चीज छै। कारण एहि दुआरे जे बहुत गोटा समय दर समय जे छै से वोटर लिस्ट रिवाइज हेबाक चाही, लेकिन तकरा लेल समुचित समय आओर एकटा स्वस्थ प्रक्रिया जे छै ताहिके तहत जे छै से चीजके पालन हेबाक चाही। हालाँकि बी एल ओ के ई कार्यभार देल जाइ छनि आओर ताहिके बाद जखन लिस्ट निकलि कऽ अबै छै तऽ कतहु कुकुर, कतहु ट्रैक्टर, कतहु ट्रम्प इत्यादि सभक जे छै से एहिठुनका मतदाता बना देल जाइ छनि। हालाँकि एहिमे दोष जे छै से स्थानीय लोक सबके सेहो छनि, कारण जे एहि तरहक चीज अपलोड करै छथि तकरा बादे जे छै से बिना देखने सुनने चीजके आगाँ बढ़ा देल जाइ छै। तऽ हमरा सब एखन ई भटसिमैर पश्चिमी छै, हालाँकि जे एहिठुनका परिसीमन छै से बड़ा विचित्र तरहक परिसीमन छै। गाँव ई गंगद्वार भऽ जाइ छै, पंचायत भटसिमैर पश्चिमी मानल जाइ छै, जखन कि ई पूबमे छै। एहि तमाम तरहक चीजमे जे एहिठुनका एहि टोलके मतदाता छथि, ई कहै छथि जे 7टा अलग अलग जगहपर हमरा सबके नाम अइ, जाहिमे बगलमे 4-5 किलोमीटर दूर जाकऽ एकटा गाँव मोवाही छै, ताहिठाम सेहो किछु गोटाके नाम चलि गेल छनि। तऽ एहिठुनका जे किछु मतदाता सब छथि तिनकासँ बातचीत करबाक हम कोशिश करै छी। की शुभ नाम भेलै अपने? राम लखन सहनी। तऽ सहनी जी, नाम ताम इहो ठाम कटेलैए या अहाँ सबके नाम ताम छै? कटलैए, किछु नाम कटलैए एतौ। अच्छा, किनकर किनकर नाम कटलनि हेँ? ओ राम प्रसाद सहनी, सेबिया देवी आओर दू चारि टाके नाम जे छै ने से सब कटलैए। ओतेक नहि बुझल, लेकिन 10 टाके नाम जरूर कटल छै। ई जीवताहा सबके नाम कटलनि हेँ कि मुइलहा सबके? जीवित सबके। अच्छा, जीवित सबके नाम। हँ। तकरा बाद तऽ 1 सितम्बर तक समय देल गेलैए जे ओकरा फेर जे छै से ओहि चीजके सुधार हेतै, तऽ सुधारवला प्रक्रिया भऽ रहल छै? नहि, कहाँ सुधारवला पर। ओकर वोटर 2003मे नाम रहै, ओकर गणना प्रपत्र भेजबे नहि केलकै, ताहि दुआरे छोड़ि देलकै ओ। अच्छा। ओहि दुआरे ओ नहि करौलकै। ओकरा गणना प्रपत्र हेबाक चाही कि नहि, ओकर अयबे नहि केलै। पुरनका वोटर लिस्ट हेतै ने? 2003मे छै, वोटर लिस्टमे नाम छै। ई बी एल ओ सँ अहाँ सब नहि सम्पर्क केलियै जे गणना नहि एलै गणना प्रपत्र तऽ हम की करब, नहि उपलब्ध भेलै। अच्छा, तऽ एहिठाम अहाँ सब कतेक आबादी हेतै एहिठाम? सहनी तऽ मूल रूपसँ जे छै से सहनिए जी सबके टोल छनि, तऽ कतेक एहिठाम कतेक आबादी अहाँ सबक हैत? 300 करीब वोट, 350 400 वोटर छै। अच्छा, 350 400 वोटर। तऽ सब गोटा भटसिमैर पश्चिमेमे अबैत हेबै? हँ, सब। अच्छा, अहाँ कहै छलहुँ हँ जे लगभग 6-7 टा बूथपर अहाँ सबके नाम दऽ देने अइ। मोआही 148 पर दऽ देने छै, 147 पर दऽ देने छै आ 145 पर छै। कते कते गोटाके 147, 48, 45 पर कते गोटाके नाम? 100सँ ज्यादा 148 पर छै। मतलब गंगद्वारके लोक जेतै मोआही वोट खसाबैके लेल? ओ टेम्पू तेम्पूसँ अपन व्यवस्था कऽ कऽ जाइ छै ओहि टाइममे। एम्हर एम्हर आउ, एम्हर एम्हर आउ, एम्हर आउ। की अहाँके की शुभ नाम भेलै? मदन सहनी। अहाँ सभक नाम छै? हँ, छै, वोटर लिस्टमे नाम छै। ई जे एतेक सोरहो भऽ रहल छै, जेना सहनी जी कहला हे जे एहिठाम करीब 10 गोटाके नाम कटि गेलैए, तऽ फेर सुधारके की केना प्रक्रिया, अहाँ सब ओहिमे लगलियै? आब जेकर नाम छै से सब छै बाहर। तऽ ओकर कोनो कागज पत्तर तैयारिए नहि भऽ रहल छै, तऽ ओकर नाम तऽ कटबे करतै। आ गणनो पत्र नहि भेटलै ओकरा। कते गोटाके अहाँ कहै छलहुँ एहिठाम कटलैए? हमरा बेटा आरके नाम नहि हइ मेजमे जुड़ल एखन तक। नहि, नाम जुड़ल नहि छै कि नाम जकर जुड़ल छलै तकर कटि गेलै से कहू? नहि, ओ मालूम नहि हमरा। तऽ बिना मालूमे के हवा हवाई तहन बाइक पर से ओहिठाम करै छलियै कि जानकारी? छुटलहा वला के कहलियै। छुटलहा वला तऽ पूछै छी ककर ककर कटलै। हमरा आरके छुटल रहै का, हमरा आरके अहाँ कहै अखने कहलहुँ हँ जे ओकर नाम जुटल नहि छलैए। जुटल आ छुटल दुनूमे अन्तर छै ने? हँ, तऽ रहै ओ वला नहि हमरा मालूम अछि। तऽ ई इएह होइ छै जे ऑफ the record आ ऑन the record जे छै से बातचीतमे।